झोखरा भऽ जाइ है सब दिना सैतते रहै छै आ तैयो झोखरा लटकि जाइ है कन कते लटकि जाइ छै निमन से रह ने तो बहारैत रहै छै सब दिन तऽ गिर गिर पड़ैत रहै है। नंदनी गै नंदनी, कथी भेलौ? आता आता बेटी। कथी कह? कहै छौ कथी एनिया कह। कथी कहै है? लहसुन के पत्ता लाग तोड़ के ककरो में से लऽ लिहे, रोटी बनबै छी आ धिपले धिपले कथी के रोटी रहतै आ नून मिर्चा के चटनी पीस के खाबि दुनू मतारी बेटी। गै मम्मी, हम केकरो में जब तोरा लहसुन मारे के आदमी आर गाड़ पड़त रही के। गे कोन धछुआ धछिनिया गाड़ि देतै दूगो लहसुन के पत्ता लेबै? नहीं दही के हम गाड़ तू जाने छिए। गै बेटी जो ना तोड़ लिहे, गे दूगो लहसुन पत्ता ला के गाड़ि देतै गै? के नहीं दही है, सब आदमी दही गाड़। गै मुंह के मर चढ़ देबै हम, मूड़ी के गाड़ि दे कहाँ दूना लहसुन पत्ता ले। एकटा ओकरे बाड़ी में रहेगा, हमरा होतै बाड़ी तऽ हम नहीं रोपब। एकोटा शर्त पर जेबो। कथी? 10 गो रुपया देबी चाचो खेला। आइ गै तू दुख केला ने बुझै छी घर के, ने देख छी तरकारी एकोटा ने कुछो, आ तब तू 10टा रुपया मंगै छी। हाँ तब तऽ ठंडा में के जेतै के? आ तू गेला छी? हम देख छी अथी जंगल और सरियाबै नहीं छै कह, जंगल 10 गो सब। रुपया देबी चाचो खेला तब जेबो। हाँ देबो जो। हाँ तऽ ले। कते नखरा एकर, कते भारी से ने जाय। ए शुक्ला जी। हाँ भैया। तो तो जे रे। ए सवेरे सवेरे नहीं देखी चौ कतेक ठंडी गेल रहलियो खेत ल, बुझला ह? चौरी में गल डले है नहीं तोरी देखी के गांव में कोई नहीं है, चल आवे छी घूम के। हम नहीं जब हम गेल छली खेत ल, बड़ ठंडी लाग गेल, कनिका घरे जाके होते। हे चल ना, बढ़िया लगी है। भैया आई अकेले चल जा, नहीं तो नहीं जाइत रहे छी। झाड़ा फिर के चल आ, चल ना। बड़ सवेरे गेल रहली ए, भैया। बस, अकेले नहीं मन लगी त। हौ बात बुझा ना, तू रहे छा सुतले अभी तक, आब नहा सुना के जाइ छा झाड़ा फिरे, हमरा ठंडी से हालत खराब भ गेल हब, तनिका बाहर जाहू ना तब ना देखबहू। जा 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 आबा झाड़ा फिर। रे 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 सुन ना, चल ना। बात नहीं तू बुझी चा भैया, अगर ओनी तोरा झाड़ा फिरावे जाब हम अपने फिर देब तब। चल ना, तोरे खेत दिसन चले छी। हमर बाबू तू बाहर जो। हाँ त जा। पागल नहीं तो सार की कलू बड़ी जो से झाड़ा लागल है, कोनो पार्टनरो नहीं गांव में, कोनो छोरो सब नहीं, सार सब सब घर में सब निकली जार में दूध तैयो हम जाइ छी बस। कोई देख नहीं ले, हल्ला तोड़ लिया। बाप रे कते नीमन है लहसुन फरल सुखरा भैया के। आइ जे लऽ जेबै लहसुन के पत्ता तऽ हमर मम्मी देतै हमरा 10 गो रुपया के चटनियो खाना कते नीक रहतै। तोड़ ले छै हाली हाली। कते नीमन है। गे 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 चल गे है केला सुखरा के बारे में से ई तोरे छी। आइ हो कनका तोड़े दे कथी होय के? आ मारतो ने एक चमेटा कान के जर में, किनका तोड़ लै छी किनका तोड़ छी तब खराब न होय छी कि? अब खाए वाला लहसुन नहीं जो तोड़े छी बकलोल, नहीं तो अपना बाड़ी रह तब ना पता चलतू कि बाड़ी में जो रोपी कते मेहनत से रोपी है। ज्यादा जे बोलबो नै त गाड़ से हुलिया देबो। क्या पड़ी त गाड़ी तो बदर खसवा अंदर कोढ़ी ए छोड़ यही हम आइयो। बजरे खसा देबो बता। एके झापड़ जे मारबो तो कोनो बाप रह दुकान में। तेना एकरा बाप के लगाते रे ढाक जमबै के तोरे छिका पूरा लग एक रे। रे बा गा आबे दे हम सुखरा के न कह देली त फेन कथि जा लागी कथि करथि क? सार के बेट कथि जे मारबो ना। तोरे एक मारबो ने। रुक छोरी रुक, सुखरा के आ बाबू के आ सुखरा के नहीं चिन्है छी तो कह देबू ना त बुझे पंचायती बैठ। कथि कहले त जाना पंचायती बैठ के। ई लेकिन बड़ा यो अथी के तोरे छी केकरा लगे केकरो अपने मने कहत रही के हाली हाली तोरे चल चल छी घर जाइ छी के देख लेते ना। के my गे my गे कते जार लगे है। हाँ कहलहुँ ने जार लागत, जरना जलाइब के जरबै छी। दीदी ओना केला बोलै छियै? ये सब दिन के आदत हब, भोर साँझ आबि के तापि लै छी आ जरना दिअ कहै छी तऽ देबे नहि करै छी। आ ये दीदी हमरा पर तऽ ना बजै छै, कहला कि हम गैस पर बनबै छी तऽ हम हाँ तू तऽ मलभोग बाबा छा, तोरा पर बजबो तोरा तऽ आरती उतारबो। ए आरती उतारबी तऽ अहाँ अपनो तापे लागे ना फूकै छी। हाँ तोरा साउस एक दिन 4 गो भंटा के बिया की मंगलियो, भरि गांव पर 4 के लग फल्ला के 4 गो बिया देलिए, आ एखन जे घूरा तपै छी तऽ लाज नहीं लगैया? कोना लाज लगती से, अहाँ अपना ला फूकले छी ये कि हम ये नहीं ला? घाघरापुर वाला, अहाँ उठू तो उठू ना, ये जाओ ना जरना लागो अपना घरे से। काल्हि बीच काइन देब। साय कमाया विदेशे में आ एकटा हीटर नहीं किन होइया। आ, साय कमाती विदेश में तो हीटर किने लागे पैसा आबे। से कहियो ये तो ताप में कते बढ़िया लगी है। बढ़िया ना लगता। ये एगो बात कहो, चलो चोरी दिशा। चौरी दिशा और जार लगती। ए उना हबा फेकुआ काका। हाँ। तेकर गहूम ही एते बड़का बड़का ओमे बथुओ भ गेली अखने। साग तोड़े के लागे। हाँ ये दू चार मुट्ठी तोड़ लेती ना तो तोड़ का तरकारी बड़ी सबदगर लगी। लेकिन साग हम ना खाई। अहाँ केना कहै छी ओकरा साउस दिया से 4 गो बिछन मंगली तऽ प्रचार कऽ देल आ ढवा कोइरी नहि हब से लोक में जे बथुआ चोरा के खाइ ला। आँय, बथुआ साग हम ढौआ से कीन के खाऊ ग गदैया, ओहने अनेरा जलमल रहैया, केओ छीटै जे ढौआ लगतै। ए तऽ बड़ लोभ करब अहाँ। तऽ बिना लोभे के एक लग बैठल छ। आँय आइ हम तऽ कहै छी काल्हि आनि दे बीच के 4 गो। तोरा जोरे हमरा कहियो पटबो नहीं करत, बुझला कि ना? तऽ हमरो नहीं पटाबऽ के बा, चुप। अहाँ सब झगड़ा करू खाली। ए बड़ नंगटी नहीं है ई तऽ। अहूँ कम न छी, अहाँ कहै छी बथुआ के साग तोड़े लागी तऽ वहीं के खेत हबे से ओना कहै छी। हे हे तोरा सब जोरे हमरा संगतो नहीं रख कर के अब अपने हम जाके तोड़ लेब। अहाँ सब अहाँ लेखा से तऽ हमरा और न करे के है। हाँ ये सर लाई वाल दिन सही कहै छी, ई नंगटी नहीं है मार साउसो जोरे लड़ आ ले। तनका तपली ना ओहिमे जर न लाबला कोई। गई दैया हम नंगटी नहीं छी आ तू बड़ सुपातर छा। बड़ जे नंगटीन के बात करै छी ने लोम जाइ छी हम जरना नहीं आनि देब, एतबा देर तपली अहाँके जरना आनि दै। अइहा कनी आब आइ तप लागी ये हुराठि दे मुँह में। की विचार आ तोरा उठा के नहीं मन करै छ? जरना धैने छ एहि में उठा। ए जेहने बेलगाबै छी आ हमरा दूरा पर आएम तऽ हम एहने बेलगा देब। हाँ तऽ जा ना, हमरा कथी कथी के घटी हबे जे हम तोरा दूरा पर जे बिलौकी मांगे लागी। एक रति कहलिए साग तोरा चले लागी तऽ दुनू नंगटी ने केहन बात बाजल जेना हम मांगे मांगे खा के गुजारा करै छी। बाप रे कते निमन साग हाल के तोड़ ले छियै आ चलि जाइ छी घरे। तोड़ ले छलै। गे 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 एनी आता कथी वाला? एनी आ बाहर में। के के केकर बेटी छे? केकर बेटी छियै? मणिपुर वाली के बेटी छियै। मणिपुर वाली के बेटी छे त ई खेत तोरा बाप के हौ? आ नहीं, ई तोर बाप के खेत छा। हाँ हमरा बाप के है, काला हमरे बाप तोरो बाप हौ? नहीं। नहीं त ई छोड़ त पहिले। हे कंके साथ छोड़ ना कहै छी त ना समझ में आबै छौ। हौ तोरा में से नहीं तोड़ लिया, दोसर में से तोड़ लिया, घूमते उड़ लिया हमरा में से नहीं तोड़ लिया। नहीं। एहि के सेंटे कहै छी कि हमरा खेत फेर छुइ जा। तोरा में से नहीं नहीं तो तोरा हिम्मत केना भेलो हमरा खेत में टपे के लेल? आब कोन मात रहले हम कहियो नहीं आबै छियै। कहे के अखनो तू काला आले कथी लाल अखनो? साग तोरा। साग तोरा लका साग तोरा औरो तनके कोठब डर भय लगै छै। तो घरे घरे जो। जान मम्मी के कवर कर ना। जो ना मम्मी के कचाए दाई के कचाए बाबा के केकरो से हम नहीं डराइ छी। सार बेटी सब साग तोड़ ले तू सीधा जना बापे के खेत रह तू लगायल है बोए में एकरा सबके मेहनत लागल है। हाल हाल के धार लगा ले छे फांसी में आ नंदनी एते ने साग लके तब साग बनेबे हम आ निमन से आदि सब धरबे, कचका मिरचाई धरबे आ चिकन से जलगर बनेबे, आधा सुखले राखबे। हाल हाल बना ले छी पहिले हम धार। कखनी एते की जान गेली छौरी, एक भोरे गेली साग तोड़िला। धार लगाते लगाते हमर छौरी ओखिया। गाय कथी भेलौ गाय? नंदनी तू कहले साग तोड़ला बुढ़िया मार खिया देलक। के मारलको बेटी का कहना तू? साग तोड़ले दोसर में मारल के सुखरा बदल का पूरा साग छीन लेलके। ओकरा में नहीं तोड़ने छली तू? नहीं। तो ओकरा लखवा मार देलकै बेट खाऊ की जानो के समय बेटी के मारत गाय। आइ कमा के खेल। और हमरा गारा पड़ल के गा। गार पड़ल तोरा गाय। लोल मार तक नहीं भेलो चीरल। आ हमरा आ तोरा गार पड़ल। हमरा गार पड़ल रुक बेटी गाय। बेट खाऊ की जानो के बजरा खसा देबे हम टाटी वाला के बेमारी वाला के। उठा बेटी उठा उठा। बाप रे बाप रे बेटी के देखि त केहन मार मार दे। पांच औरी के चला निखार ले टाटी वाला लखवा नहीं पकड़त। हम दुर्गा भगवान के भोग चढ़ा देबे हम। ओकरा बेमारी पकड़ा दे साला बेटी के केहन मार मार हम मारबे न करे छ हमरा जलमल के कहियो। आ ई बेट खाऊ की के जलमल ओकरा बाप के हम चढ़ाऊ ना चढ़ा दू ओकरा चढ़ा दू। देह में त सुखला हवा बेमारी धले त मोटा आइ नै है को। त थुकता न कोनो छौरी। ओकरा देह में मरहरी बजर खसा देबे पिलुआ फरक में सलाय मार देबे कोर फुट्टा के चलता तू बेटी गाय दछबा के हम। साफ कते घास भ गेल है। हम चढ़ा दै छियै। घास सब जान मार देते खेसारी के। चली भाजा ना पहिले तू। आरती उतार दे छौ जाना त बजर खसुआ कहीं के। हमरा कहै छी। तोरा कहै छौ रे सुखल का। रे तोरी के तू हमरा बेटी के मारली कहला से पहिले कह। ए एकरा हां पूछू तो पहिले काम की कहला का? कथी कहलको हमर बेटी? है मणिपुर वाली अतेक ताव में नहीं ना बोलू, उल्टे चोरी या उल्टे सीना चोरी। आके बेटी कथी कहला का पूछू तो पूरा खेत के साग तोड़ लेलका। रे भोग चरवा हमर बेटी त खाते सागो न लागल आ न सागे तोड़ लेलको त बड़ भारी बात कहलको। आय सब हमरा कोन रे कोर फुट्टा। देख लू गाड़ी दै छी ठीक ना। देख लू यार कथी है कथी भोग चढ़ा देले छल हम हमर बेटी हमरा गाड़ देली हमरा बेटी के गाड़ देली से ज्यादा ज्यादा होइया कहियो के हाथ में कथी घोड़ा मार रे दे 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 देख लू। हाय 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 एकरा के लिए हम मारै छियै। देखो त हमरा बेटी के केहन मार बनाए भोग चढ़बा लखवा तक गेलन छल एकरा। ओए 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 कथी लेके ओकरा बेटी के मारली तो? पूरा खेत के भैया साग तोड़ लेलकै एक के त चाटी मारली मुंह लगबित रहली। लाजो न लगा भोग चढ़बा के। ए मणिपुर वाली अहाँ के बेटी जो नुकसान करता कथी पूजा करत मारत ना। अहाँ के बेटी एक नर बदमाश है। एक दिन औरो देख ले एकरा बाड़ी में से लहसुन के पत्ता तोड़ी ता कहली त हमरा कथी के तोरे बाप के हो पूछू त हमर बेटी है। अहाँ के आइ छल के नहीं नहीं आप बोलू ना आप काला ना आप बोलू ना अब हम don't लेबै। हां हां गा गेल छल एकरा में लहसुन तोड़े ले। बुढ़िया तू कर लेगा तोड़ के लगा हमरा पास में झुंडल कहै छी तू त ए जेहने सिखाबी तेहने केला मारै छियै जेहन बो भाई ओहने ना उपजात हैं। पागल ये बौआ हे हमरा ए बौआ नहीं करू ए भी अब हम कुछो नहीं बुझावल जेबरा पर लेली हम। हे ये बौआ हे अहाँ तऽ बुझनुक लोक छी नै हम धिया पुता के बोली सुनि के अहाँके दूगो गारि दऽ देली हे माफ कऽ दू हमरा ये बौआ। हे कथी के माफी ताफी कुछो के माफी ताफी नहीं हम कुछो नहीं बुझब हम don't लेब तो लेब। चला तो भैया तू गवाही था ना चला हमरा बौआ ये समझैयो न कनिका ये। सुन ना अब भ गेलै अब माफी मांगी तो कदे आब के बाद ओहन काम नहीं करते। हे बौआ आइ दिन से एहन काम नहीं करब हम सब। ठीक है अहाँ के बात पर नहीं भैया कहै छी ना तब हम अपना बेटी अहाँ के बेटी हबे बदमाश मूर्ख हबे पूरे थुथुलोजी रहे करी समझाओ बेटी के। नहीं जैते आइ दिन से नहीं जैते आई के बाद मिस्टेक से भी हम सब देख लेली तो ठीक है। केकरो संपत्ति जब नुकसान करबी तब दुगो बात ना कहता वही लागी यहाँ लड़ाई करबे। बच्चा है कौन जे कहल के से हम बच्चा नहीं है अहाँ ला बच्चा है बुढ़िया बुढ़िया बात रहे बजित हबे पढ़ाई लिखाई हबे ना करिए। भैया उ जे मोटर है तनका मतलब चलबावे में हेल्प कर देना पटा दै छी एकरा। तोरी के तोरा कहलियो चल ओहि दिन त नहीं गेले या